35 साल से करीब काज करै छथि गाँव में। 70-80 गो लेबर आ 35 गो मिस्त्री। तुम तो बड़े हैवी ड्राइवर भाई। कर दे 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 दे। पता चलल जे ई शाकाहारी छै, सही में रह? सही में शाकाहारी, खाली दूध रोटी खाइए। दूध रोटी खाइए। आर खाली किछु। लुटपुट गया, लुटपुट गया मैं तो। बार बार मुरेठा तुरेठा टाइट होइते रहै छै। आब निकलि गेल छी, आगाँ देखू छी अहाँके की सब भऽ रहल छै। अभी मजा आएगा ना भिड़ो। बाप रे बाप, कुहासा छै यौ। गोरी हमर मिथिला में। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुए छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। तऽ फेरसँ एकटा नवका ब्लॉग लऽ कऽ अहाँ सबके बीच एलहुँ हँ। अखन जे छै से फेर अहाँके भोरके भुरकबैवला मौसम छै आओर भोरके भुरकबैमे जे छै से अहाँके चायके आनन्द लऽ रहल छी। आशा करैत हैब जे अखन जे छै से सब आदमी जे छै से अहूँ सब चायके मजा लैत हैब, खास कऽ कऽ जे छै से अदरकवला जे चाय यऽ, अदरक मारि कऽ कनि जे छै से अहाँके नीक लागै छै, विशेष कऽ कऽ सब आदमी पीबै छथि। तऽ आइ जे छै से कतहु जाइके प्लानिंग छै, तऽ ओतऽ जे छै से आगाँ की की हेतै वीडियोमे से अहाँ सबके पते अछि, टाइटल देख लेने छियै। आओर बाद बाँकी जे छै से अहाँ सब जे छै से एतबे कहऽ चाहब जे जेनाहे अहाँ सब वीडियो देखै छियै आओर अपन प्यार एखन तक बनेने रहलियै, तेनाहे कनि प्यार बनेने रहियौ आओर चैनलके कनि सब्सक्राइब तब्सक्राइब सेहो सब करियौ आओर शेयर तेयर 2-4 आदमी सबके जरूर करियौन। ताहि दुआरे वीडियो लगातार भेटते रहै छै, अहाँ सबके पते अछि आओर आनन्द अबिते रहै छै। ओहिमे कोनो हम अपना हिसाबसँ अथी नहि छोड़ै छियै, तऽ अहाँ सबके काज जे छै से अहूँसँ निभबियौ। बाद बाँकी ठण्डा शीतलहरी तऽ छेबे करै, टाइटवला देखते छियै जे कनकनीवला एकदम चलि रहल छै। आदमी सब जे कहै छलै जे ठण्डे नहि पड़ै छै, से ठण्डा तऽ आब बुझा रहल छै केहन पड़ि रहल छै। ताहि दुआरे 4-4टा की मतलब बुझियौ जे 5टा 7टा आदमी कपड़ा पहिरने रहैए, तैयो हरदम घूरे लग बैसल रहैए। आ सबसँ बेसी विपत्तिके बात भऽ गेल छै घूरवलामे जे अहाँ देखबै तऽ कुकुर बिलाड़ि सबके, कुकुर सबके खास कऽ कऽ। पहिले जे छलै से गाम घरमे अहाँके नारा पुआर सबके जे छै नारा नारा टाल देखैत हेबै, हर घरेपर नार टाल रहै छलैए। आइ काल्हि जे छै से अहाँके नार टाल की, अहाँके घरमे जे छै से आदमी सब जे कनि मनि 2-4टा जे छै से अहाँके जारनि काठी केलथि, उएहमे अहाँके आगि तागि कऽ कऽ अपन तपलथि। बाहर भीतर जे छै से अहाँके घूर तूर होइते नहि छै, जेना पहिले घूर होइ छलैए, 5-5 आदमी 7-7 आदमी एकठाम बैसल अइ तऽ, आ नार पुआर रहै छलै, नारो टाल सबमे आदमी सब कतहु कतहु साइड साइडमे लगेने रहल, तऽ ओहो सबमे कुकुर सब जे होइ छलै, कुकुर सब जे होइए सेहो सब खूब घुसियाएल रहै छलै। आइ काल्हि जे छै से बहुत कमे एहन जगह भेटत अहाँके जे बाहरमे घूर होइ छै। सब आदमी जे छै से आब तऽ आबि गेलै अहाँके हीटरके जमाना, आदमी सब तऽ ओहो घूर जे घरोमे कनि मनि चलै छलैए सेहो घूर खतम कऽ देलखिन। बाद बाँकी एखन जे छै से बेसी हम भाषण नहि देब, नहि तऽ हमर चाइयो ठण्डा भऽ जायत। आगू की की भऽ रहल छै वीडियोमे अहाँ सब देखियौ आ वीडियोके एन्जॉय करू। बाप रे बाप, कुहासा छै यौ। अते भोर में छै से हमसब अहाँके भोरे भोरे निकलि गेल छी अहाँके जीतूके गाम भजपंडौल। किया निकलल छी से ओतऽ जाइके बतायब, लेकिन भोरके भोरकमे निकालि के छोड़ा जे छै से हमरा सबके जहर मारि देने। आ ओहोसँ बड़का बात तऽ ई छै, देखैत हेबै हमर पाछाँ मुरारी अइ, हम छियै, 2 गोटा तऽ हेलमेट लगेने छै, लेकिन हमर ड्राइवरके देखियौ, ई लागि रहल है कोन थाईलैंडके बड़का क्रिमिनल आदमी। लुक देखियौ हिनकर पाछाँमे जे छै से अलगे लागि रहल छै। एकर एकटा जे आदमियो सब देख रहल है, सब कहि रहल छै बैसल जोकरे नहि, आओर केओ नहि बुझा रहल छै। मगर पछुलका दुनू आदमी हेलमेट लगेने छै, एक आदमी लगेने रहितै तऽ कनि मनि चलबो करितै। आ भोरे भोर जे छै से ठण्डामे निकलि गेल छी, नहि नीक पहिरबै अगर हेलमेट मारले जायब। हेलमेटो पहिरना जरूरिए छै, ठण्डा बड़ छै ने। देखै छियै मोफलर पर से हेलमेट, हेलमेट पर से तैयो नहि होइ छै तऽ चश्मो तश्मा लगा लै छियै कए बेर हमसब। बार बार मुरेठा तुरेठा टाइट होइते रहै छै। आब निकलि गेल छी, आगाँ देखू छी अहाँके की सब भऽ रहल। देखियौ एतऽ जीतूके घर पर एकरा देखियौ, ई जे अहाँके से भोज पंडौलके हमरा सबसँ कोढ़ि जे अछि कुत्ता जे अछि से हमरा ई भेटल है। एकर देखियौ काज, एते बड़का घूर छै, असगरा असगरे तापै लए ई जे अछि से लागल अछि। आ खा की रहल है देखियौ, बत्तीके चिबा चिबा के देखै छियै आधा बत्ती चीर देलकै। आ कहाँ दिन पता चलल जे ई शाकाहारी छै, सही में रह? सही में शाकाहारी, खाली दूध रोटी खाइए। दूध रोटी खाइए। आर किछु नहि। काल्हि राति में मुर्गा देलियै, नहि खेलकै, आ पूरा फेकऽ पड़ल आइ भोर में। मतलब ई तऽ अपना आपमे अजूबे वाला बात छै ने। ई जे छै से अहाँके काल्हि एकरा लए जे छै से पार्टी तार्टी होइते रहै छै गाम घरमे अहाँके पिकनिक तिकनिक, तऽ ओहिमे जे छै से एकरा लए बनलै अहाँके मुर्गा। ई किया मुर्गा खेता? हिनके एकटा डिपार्टमेंटमे रहै जे शाकाहारी छी तऽ शाकाहारी मुर्गा केना खायब? दूध रोटी खाली। खाली दूध रोटी, खाली दूध रोटी टा खाइ छौ? खाली दूध रोटी। आगि तपलक भरि दिन आ दूध रोटी खेलक। आओर एकर कोनो जो तो एको रत्ती सुनवाइ नामके चीजे नहि छै एकरा। ओइ की खा रहल छै? देखी इम्हर। फोकस देखै छियै? कैमरा तेमरा बुझै सबटा बुझै छै। बुझि पड़ैए पहिला जमानामे, पछिला जमानामे ब्लॉगरे छलै, बढ़िआँ कर्म नहि केलक ताहि बारी कुकुरमे भऽ गेलै। हमरो सबके आब खतरा बुझा रहल एकर। तऽ कहने जे छलहुँ अहाँ सबके जे एतऽ जा रहल छै जीतूके गाम, की छै कारण? कारण ई छै जे अहाँ सब थंबनेल देख कऽ बुझि गेल छियै जे जीतूके जे छै से अहाँके घर जे छै से अहाँके जे छलै पुरना वाला से टूटि रहल छै, ओकरे जे छै से नव निर्माण हेतै। तऽ मिस्त्री सब आयल छथिन आइ, तऽ आइ जे छै से अहाँके ओकर फ्रेम त्रेम बनतै। तऽ जीतू कहलकै चल कनि देख लै छियै कोन हिसाबसँ कोन तरीकासँ बनतै। उएह हमर सबके मेन जे छलै से अथी छलै, रीजन छलै एतऽ आबैके भोर, नहि तऽ ई ठण्डाके भोरमे जाड़मे जे छै से अहाँके केओ बुझाइए निकलै छै? एकरा एहन आदमी जहन ई कुत्ता नहि निकलैए तऽ आदमी सब की निकलत एतऽसँ? ई देखै छियै खाली तहन संगोठी मर मारैए आ सुतैए। तऽ हमसब कतहु निकलैवला बुझाइ छी अहाँके? तऽ कहलियै नहि, ई सब काज होइ छै तऽ एक बेर निकलि कऽ देख लेल जाय की केना भऽ रहल छै। बाबाके जे छै ने अहाँके अड्डा छलै, बाबाके अड्डाके पूरा तोड़ि फाड़ि देलकैए। इएह हमर बाबाके छलैए प्रसिद्ध, आजादिए टाइमके छलै बाबाके दलान। दलान टूटि गेलनि, बाबाके बड़ी दुःख छनि, लेकिन जे छै से अहाँके आब निर्माण भऽ जेतनि ताहिके बाद छै से ताहिके बाद फेर नीको लगतनि। की रे हर्ष, बाबाके आजादी टाइमके छलैए कि नहि? बाबाके आजादी लगभग बुझू ने 40-45 साल भऽ कारी गेलै। ठेकेदार छथि। ई अहाँके 30-35 साल से ई काज करै छै मकान के। मकान के काज के मेन ठेकेदारी इएह रहि लेलियै यौ। कारी यहीं छियै? हैं, फोटो नहि लऽ रहल छी, वीडियो बना रहल छी। वीडियो बना रहल। वायरल भऽ जायत अहाँके, कतऽ कतऽ से आयत अहाँके ठीका से पता अछि? हँ। बहुत जगह से आयत। ठीक छै। अहाँके बस डिपार्टमेंट बढ़बऽ पड़त। हँ। अखन जे छै से देखै छियै रोड तोड वाला ई सब जे छै से अहाँके पिलर तिलर वाला काज चालू कऽ देने छथिन कारी। डिपार्टमेंट के कोई कमी नहीं है, बढ़ल छै एकदम से, बहुत ही छै डिपार्टमेंट। डिपार्टमेंट बहुत छै ने, ताहि बार तऽ व्यस्त अथी छै, ताहि बार तऽ एतऽ काज कऽ रहल छथि बाबाके हवेली छै मिस्त्री की, हैं? मिस्त्री के कोई कमी नहीं। 20 टा मिस्त्री रखने छै, सोचि लियौ हिनकर कते बड़का डिपार्टमेंट छै। 30-35 साल से करीब काज करै छथि गाँव में। 70-80 गो लेबर आ 35 गो मिस्त्री, सोचियौ हिनकर। अहाँ कतऽ? अपने गाँव में। भोज पंडौल में 7 टा काज चलि रहल छै। सब एलखिन हँ दामोदरपुर साइड से। बेनीपट्टी से। अहाँ बेनीपट्टी छलियै? दरभंगो काज चलै छै। बुझा रहल है कारी जी के जे छै से डिपार्टमेंट बहुत पैघ छनि, विस्तृत रूपमे छनि हिनकर। बाबाके खाली अहाँ सब हवेली बढ़िआँसँ बना दियौ। घर आबैत आबैत हमरा सबके साँझ भऽ गेलै, बहुत लेट भऽ चुकल छै। तऽ ई ब्लॉगके जे छै से एतहि समाप्त करै छी। मेन रीजन इएह छलै, घर तर कनि बनै छलै, उएह देखै लए जेबाक छलै। आशा करब जे अहाँ सबके वीडियो नीक लागल हेतै। अगर वीडियो नीक लागल यऽ तऽ अहाँ सब दबा कऽ कमेंट, सब्सक्राइब आओर लाइक करियौ आओर वीडियोके आगाँ भेजियौ। एना अहाँ सबके वीडियो भेटैत रहत। ताबेके लेल टाटा, धन्यवाद, बाय। टूटतो गुमान सहरसा जिला में।